नमस्कार दर्शकबिन दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। दर्शकबिन, आइ हम सब उपस्थित छी कृष्ण मंदिर में, जतऽ आइ कर्ण गोष्ठी महिला समूहसँ नवविवाहित महिला सब छथिन, हुनका सबके सम्मान कार्यक्रम भऽ रहल छै। एहिसँ पहिने अखन बुझाइए जनकपुरमे सम्मान करैके होड़ चलल छै, जेकि नव पीढ़ी सब छथिन, जे नवविवाहित महिला सब छथिन, हुनका सबके प्रोत्साहित कऽ रहल छथिन। ओहिके फेरमे आइ कर्ण गोष्ठी महिला समूह द्वारा आयोजित कयल गेल छै। तऽ आउ, हुनके सबसँ बातचीत कऽ कऽ जनै छी कि ओ सब की सब करै छथिन आ केना कऽ ई प्रोत्साहित कऽ रहल छथिन हुनके सबके जे कार्यक्रम छै, ओहि सबके बारेमे। जी, अपने के नाम की भेल? हमर नाम प्रेम विनीता भेल। हम जनकपुरसँ छी आ एहिठाम अहाँके कर्ण गोष्ठी महिला समूह हम एतऽ चलाबि रहल छी। एहिठामके एडमिन होइ छी। कर्ण गोष्ठी महिला समूह, तऽ एकर उद्देश्य की छै? एकर उद्देश्य छै कि अहाँके जे महिला सब छथिन, जे जे हिनका जिनका सबके हाथमे सीप मूलक चीज सब छनि, जे सब लुरि ढङ्ग जनै छथिन, हुनका सबके ओहि चीज सबके संरक्षण कऽ कऽ आत्मनिर्भर बनाबऽके। आ दोसर बात छै कि जे चीज हमर अहाँके जे संस्कार, जे संस्कृति जे लोप भऽ रहल छै, ओहि चीजके से संरक्षण करऽके। तऽ अपने विशेष कऽ कि कैस्ते महिला सबके लेल अछि कि दोसरो सबके लेल? नहि, ई हमर सबके कैस्ते महिलाके लेल छै। ई ग्रुप छै से कैस्ते महिलाके लेल छै, मगर एहि दुआरे जे कार्यक्रम करै छियै तऽ ओहिमे हम दोसरो सबके समेटऽके हमर कोशिश रहै छै। जेना तालीम सालीम से भेलै, ट्रेनिंग ट्रेनिंग सब हेतै, तऽ ओहिमे आओरो जातिके महिलाके लऽ कऽ हमसब चलबै। अच्छा, तऽ अपने जे ई आइ आयोजना केने छियै ई सम्मानके, जे नव महिला, नवविवाहित महिला सब हेथिन, हुनका सबके लेल, तऽ अपने एहि सम्मानमे की सब करबै? हमसब सम्मानमे अहाँके जते सके सम्भव भेलैए, ओहिमे लहठी भेलै, सिन्दूर भेलै, शॉल भेलै, आ बिन्दी भेलै, तकर बाद अहाँके कहू जे मोती भेलै, आ तकर बाद अहाँके मेहदी, ई सब हमसब रखने छी सम्मानमे कनिआ सबके। खोइछ, खोइछ तऽ अपन सबके मिथिलाके सबसँ बड़का परम्परा छै। जँ बेटी बियाह होइ छै तऽ बेटीके विदाइमे एगो खोइछके रूपसँ देल जाइ छै। ओ बेटीके सम्मानके रूपमे होइ छै। तऽ ई सम्माने किया करऽ पड़लै? ई फूल फूल जे लोढ़बै छथिन महिला सब साँझ खन कऽ, तऽ पहिले तऽ एहन नहि होइ छलै, लेकिन अखन से किया सम्मान करै छियै? ताकि ओहिसँ की होइ छै जेकि ई कनिआ सबके भीतर आओर भी पूजाके प्रति उत्साह बढ़ै छै, की उत्साह बढ़ै छै आ मतलब अपना भीतर खुशी फील करै छै। की होइ छै, एहन चीज छै जेकि चाउरो दऽ कऽ, चावलो दऽ कऽ, कोनो चीजमे दऽ कऽ बियाहल बेटीके दऽ देबै तऽ ओहिसँ खुशी होइ छै। तऽ हमरा ई बुझाइए कि जँ हम अपना ग्रुपसँ कनिआ सबके, नव कनिआ सबके किछो दऽ कऽ अपना तरफसँ सम्मान करै छी तऽ बहुत खुशीके बात छै। अच्छा, तऽ अपने जहिया पाबनि, अपनहु तऽ पहिने बेर पाबनि पूजने हेबै, तऽ ओ समयके अनुभव केहन रहै अहाँके? हमरा सबके टाइममे तऽ ओना 32 साल हमरा भऽ गेल, 32 साल पुरि कऽ 33म साल भऽ गेल। हमरा सबके टाइममे एना नहि रहै। हँ, हमरा सबके टाइममे रहै बस कनिआ सब 2टा, 4टा, 5टा सङ्ग लागल जाउ, गीत गाउ, फूल लोढ़ू आ साँझ बाती गाउ, बटगबनी गाबैत जाउ। तऽ हमरा सबके टाइममे से रहै। तहिया कैमरो कम रहै, ई मीडिया सब नहि रहै, तऽ तैयो बहुत सुन्दर रहै, बहुत खुशीसँ ई पहिने मधुश्रावणी। पहिने एना रहै छलै जे अपनेसँ, मतलब अपने घर परिवार, सखी बहिनमे जाइ छलियै ने, अखन एकजुट करऽके छै सबके। हँ हँ, एहिमे ई छै कि ठीक छै, हमरा सबके छै जे जते सके सम्भव होइ छै, अपना तरफसँ पर्सनल निमन्त्रणा दऽ कऽ हम बजाबऽके हमर प्रयास रहैए। आ हम पर्सनल निमन्त्रण दऽ कऽ, हमर सब ग्रुपके साथी सब छथिन, ओहो सब अपना तरफसँ इन्वाइट करै छथिन आ तब बजा कऽ हमसब कार्यक्रम करै छी। जी, तऽ अपने जे पाबनि पूजने हेबै वा अखनो जे पाबनि पुजबबैत हेबै जिनका सबके, तऽ हुनकर सबके के मतलब अहाँके एहिमे सबसँ पसन्दीदा विध कोन लगैत रहै? कोन विध बहुत नीक लगैया? विध तऽ कहबै मधुश्रावणीएके ने? जी। विध तऽ अहाँके सब नीक छै, मगर अहाँके एकर मेन अथी होइ छै कि जे टेमी जे होइ छै, ताहिके लेल बेसी लोक उत्साह रहै छै, कि डरायलो रहै छै आ उत्साहो रहै छै कि टेमी हेतै। ए तऽ ओ टेमीमे होइ छै की सब? ओहि टेमीमे अहाँके कनिआँके पानके पात लऽ कऽ अहाँके चारि ठाममे ठेहुन पर पैर पर दऽ कऽ आ मतलब पहिले छलैए जे बड़ल बत्ती लऽ कऽ दागि दगै छलैए आ आब की होइ छै शीतल शीतल टेमी कहै छै ओकरा जे ओ मिझा कऽ आ तब दागि धऽ कऽ आ ओहिपर सँ पिठार लगायल जाइ छै तऽ से अहाँके उत्साह छै टेमीके। तऽ पहिले जेना सीधे दागि देल जाइ छलै, अखन शीतल टेमी कहि कऽ दगै हँ, छियै। अखन शीतल टेमी होइ छै, लोक डेरा जाइ छै टेमीके नामसँ, ताहि दुआरे शीतल टेमी देल जाइ छै। अच्छा जी, तऽ अपने के कोनो गीत या जे मधुश्रावणी के कोनो बहुत नीक जे गीत लगैत है, पसन्द होइ अपने के, गाबि सकै छी अखन? हँ, गाबि सकै छी। सुना दियौ। हँ, गौरीके गीत छै। जी। गौरीके गीत छै जे अथी नीक नीक फूल मालिन हमरो लाल हे की जयबै मे गिरिजा पूजन गे मालिनिया, नीक नीक फूल मालिन हमरो लाल हे के जयबै मे गिरिजा पूजन गे मालिनिया, लाल फूल लबी है पियर फूल लबी है के अरुल लाल लाल फूल लबी है गे मालिनिया। बहुत सुन्दर गेलहुँ अपने तऽ। जी, अपने के नाम की भेल? संजू कर्ण। जी, अपने कर्ण गोष्ठी महिला समाजसँ जुड़ल छियै? जी, जुड़ल छियै 6 बरससँ। 6 बरस। आओर दोसरो सबसँ जुड़ल छै कि केना? नहि, दोसरसँ नहि जुड़ल छी हम, कर्ण गोष्ठी समाज हमरा प्यारे अछि कर्ण गोष्ठीसँ, तऽ हम ओहि दुआरे। अच्छा, ई प्यार केना भऽ गेल कर्ण गोष्ठीसँ? कर्ण कर्ण गोष्ठी सबके एहि दुआरे प्यार भऽ गेल जे अपन सबके समाज हमसब कतऽ कतऽसँ आबि कऽ बैसल छलियै। हमर सबके सासुर भेलै राजविराज आ नैहर भेल सिरहा, आ हालमे एतऽ अपने जे काम करै छथिन तऽ एतऽ रहै छलियै। एकले फी अकेले फील होइ छलै। जहियासँ एहिमे जुड़लहुँ तहियासँ बहुत आदमीसँ चिन्ह जान सब भेल, तखन ई पूजा पाठ सबके जागृत भेल। नहि छलैए, बहुते चीज छलैए लुप्त भऽ गेल अपना सबमे। पहिने तऽ एना ई जे समूह छै, जेना हमरा सबके सुनऽमे आयल जे जनकपुरोसँ, जेना नेपालेसँ तऽ ठाउँ ठाउँ अनुसार स्थान अनुसार रहल सब ठामके, तऽ जेना जनकपुरके भेलै तऽ राजविराजोमे तऽ रहैत हेतै ने ई ग्रुप? राजो बिराजमे छै, लेकिन अपन सबके जाति बहुत छै राजविराजमे, लेकिन एखन जुड़ल नहि छै ओते। हुनका सबके ओते कर्ण गोष्ठीसँ बेसी अथी नहि भेल छै, छथिन नहि, 2टा 4टा ओतऽके छथिन। विराटनगरके छै, ठाम ठाम पर खुजि गेल छै बहुते विराटनगरमे। तऽ अपने जहिया पाबनि पूजने हेबै तब केहन लागल रहै ओहि समयमे? इहे उत्साह रहै कि फरक रहै सब? बहुत उत्साह। ओहू समयमे अहिना? अहिना अहिना सब दिन। हमरा तऽ बहुते नीकसँ अपन सजै बजै छलहुँ हेँ, अपने पटमाइश तटमाइश पूरा कऽ कऽ। अच्छा, सजैमे की सब करै छलहुँ हेँ श्रृंगारमे? श्रृंगारमे पटमाइश आ जे गहना आयल रहै तहिया तऽ हमरा सबके जे गहना सब आयल छलै सबटा गहना सब पहिरलहुँ ओढ़लहुँ, नया साड़ी आ खोँइछ बनलहुँ, चुन्दरी लेलहुँ, फूल लोढ़ऽ गेलहुँ। ओहि विधमे की सब होइ छै? मधुश्रावणी, मधुश्रावणीके विधमे की सब होइ छै? विध सब मधुश्रावणीके विध सब तऽ विषहराके पूजा होइ छै। एहिमे विषहराके पूजा आ गीत सब चीज पाबनिके बहुत उत्साह एकदम होइ रहै छथिन। विषहरेके पूजा होइ छै, लेकिन गीत नाद बहुत रमझम होइ छै बेसी। तऽ अखन जे अहाँ सब सोहाग भाग लए मानल जाइ छै, सोहाग भाग लए ई सब चीज करल जाइ छै। अच्छा, अखन जे अपने सब सम्मान कऽ रहल छै, के लागि रहल है? मतलब की सब अपने कऽ रहल छै एहिके लेल? एहिके लेल हमसब कर्ण गोष्ठी महिला सब आदमी मिलकऽ खोँइछके सब सामग्री सब आनिकऽ, सिन्दूर टुकली जे सोहागके चीज होइ छै, नव कनिआ सबके से ओढ़नी एकटा, ओहिमे खोँइछ देल जेतै। एखन ओ व्यवस्था कऽ कऽ नेने जी, अपने के नाम की भेल? हमर नाम रूपा कौर। अच्छा, अपने के आइ केहन लागि रहल है फेर से आइ उत्साह? हमरा बहुत नीक लागि रहल छै, हम बहुत उत्साहित छियै। अच्छा, अहाँके नाम? अनुपम कर्ण। अच्छा, अहाँ अपन उत्साहके बारेमे सेहो व्यक्त कऽ दियौ। हमरा तऽ बहुते नीक लागै। आइ लगाके 3 दिन भेलैए, 2 दिन जानकी मन्दिरमे, आइ एतऽ, ऊपरसँ कर्ण गोष्ठी द्वारा भेलै, तऽ हम बहुत ज्यादा एक्साइटेड छी। अपनहु करने छियै? जी, हमहूँ करने छियै। जी, अपनेके नाम? आकृति निधि। अपने के लागि रहल है? अहूँ अपने उत्साहके बारेमे कहि सकै छियै। हमर तऽ आइ फर्स्ट टाइम अटेंड कऽ रहल छियै। जानकी मन्दिर वाला अटेंड नहि करऽ पाबि रहल छलियै, तऽ आइ फर्स्ट टाइम अटेंड करऽ पाबि रहल, बहुत खुशी लागि रहल यऽ। जानकी मन्दिर वाला किया नहि अटेंड करऽ पेलियै? ओहि दिन हमरा मालूमे नहि छलऽ से ओहि दिन प्रोग्राम भऽ रहल छै। केम्हर गेल रहियै से? ओहि दिन हम राजदेवी मन्दिर दिस लेकिन गेल छलियै। अच्छा जी, अपनेके नाम? आराधना ठाकुर। अपने कतऽसँ छियै? जनकपुरसँ। अपनेहु के आइ तेसर बेर है कि फर्स्ट टाइम है? 2 बेर। 2 बेर। कतऽ कतऽसँ केने रहियै? एक बेर जानकी मन्दिर, एक बेर सेकेंड टाइम एहिठाम। अच्छा, उत्साह अपने कहबै केहन लागि रहल है आइ? बहुते नीक लागि रहल छै। अपनेके नाम? सिमती पाठक। अच्छा, अपनेके केहन लागि रहल है आइ? बहुत नीक लागि रहल है। आइ तेसर बेर छै कि पहिल बेर? दोसर बेर छै। दोसर बेर है। अच्छा अच्छा, तऽ अपने सब बताउ जे अपने सब आइ अखन आइ कते दिन भऽ गेलै पाबनिके? आइ 9 दिन, फुललोढ़ीके 10 दिन, पाबनिके 9 दिन। अच्छा, तऽ आइ तऽ पहिल दिनमे की सब केने रहियै? पहिल दिन सबसँ पहिले नहा के खेलियै, तकर बाद ओहि दिन फूल लोढ़ि के, कियाकि तऽ बिसहरके बासी फूल चढ़ै छै, दुआरे ओहि दिन फूल लोढ़ि के एलियै आ दोसर दिन भने मधुश्रावणी पूजेलियै। अच्छा, बिसहरके जे बासिए फूल किया चढ़ै छै? से तऽ नहि बुझल अछि हमरा। अच्छा, अपनेके बुझल है बिसहरके बासिए फूल किया चढ़ै छै? नाग भगवान छथिन तऽ आब नाग भगवान कोनो स्पेसिफिक फूल नहि रहल, एकटा उज्जर फूल रहल, तऽ ओ अहाँ प्राय बासियो चलैत रहै छै। अखन ओते नहि बुझल आयल अछि ने। अच्छा, तऽ ई जे 9 दिन आइ भऽ गेलै तऽ अपने की सब केलियै एते दिनमे? 9 दिनमे? जी। मन्दिर सबमे गेलियै। कोन कोन मन्दिर घुमलियै अखन तक? जानकी मन्दिर, भूतनाथ मन्दिर, राजदेवी मन्दिर। ओना तऽ जनकपुरमे बहुतो मन्दिर सब छै, पोखरि सब छै, तऽ 9 दिनमे तऽ 9टा मन्दिर तऽ पहुँचल हैत की? हँ, अग्निकुण्ड गेलियै, बिहार कुण्ड, मड़बामे। आ अपने श्रृंगारमे की सब कऽ कऽ एलहुँ हेँ आइ? एज यूजुअल जेना मेकअप करै छी तेहने, आओर एकटा विशेष कैलाकि आब ई अपॉर्चुनिटी लाइफमे एक बेर मात्रे अबै छै, तऽ आब एहिके लेल एक बेर एकटा मेकअप डॉटेड वाला गोपी डॉट। के बना देलकै? अपनेसँ तऽ नहि केने छै बुझाइ? अपनेसँ केने। अपनेसँ बनेने छै? ई अपनेसँ केने छै, बिसहर मम्मी बना देने छथिन। तऽ ई बिसहर माथ पर बनाबऽके विशेषता की छै? किया बनायल जाइ छै बिसहर माथ पर? भगवानके रिस्पेक्टमे, आउट ऑफ रिस्पेक्ट बनायल जाइ छै। पटमाइसके रूपमे? जी जी। अच्छा जी, तऽ अपने सब भऽ सकै तऽ आब कोनो गीत याद है तऽ अखन गीत गाबि कऽ सुनाबि दियौ, जे अहाँ सब जे सुनैत है पाबनि पूजा बेरमे। कोन गीत छै वायरल? सखी फुललोढ़ा चलू, पूरा तऽ नहि होगा, जे अबै से गाबि दियौ। नजदीक। आनन्दे रहबैयो बाबा, आनन्दे रहबैयो बम भोला के दरबार में, हम आनन्दे रहबैयो बाबा, आनन्दे रहबैयो। पहिले मंगै छी अन्धन लक्ष्मी, दोसर मंगै छी पुत्र, हर हर पहिले मंगै छी अन्धन लक्ष्मी, दोसर मंगै छी पुत्र, तेसर मंगै छी निर्मल काया, तेसर मंगै छी निर्मल काया, चारिमे मंगै छी स्वरूप, हम आनन्दे रहबैयो बाबा। बहुत नीक गेलहुँ हेँ जी। अपने सासुरमे पूजि रहल छी कि नैहरेमे पूजैत है? नैहरमे पूजि रहल छी। तऽ की सब भार आयल? शुरू दिनमे तऽ हमरा सबके मतलब बैसऽ लागी पूजामे साड़ी सब उहे, फेर खानाके सामान एहिमे होइ छै कि जे सासुरेके अन्न खायल जाइ छै, तऽ ओतऽसँ उहे सब। सासुरेसँ सब चीज आयल? जी। अच्छा, एना की होइ छै जे सासुरेके अन्न खायल जाइ छै? आब एना मतलब जे चलि आयल छै परम्परा जे चलि आयल छै। अच्छा जी, अपनहुके भार आयल हैत, की सब आयल रहै? हमर सबके लास्टमे अबै छै भार सबके लेल ससुरारसँ चावलसँ लऽ कऽ कनिआँके कपड़ासँ लऽ कऽ कनिआँके परिवारके सबके लेल कपड़ासभ भारसभ अपन ससुरारिसँ अबै छै। अपनेके की अन्तिममे अबै छै कि पहिने आबि जाइ छै भार? अबै छै, पञ्चमीसँ एक दिन पहिले अबै छै। पञ्चमियोके अबै छै तऽ ओहि पञ्चमीमे आयल हैत, पञ्चमीमे आयल रहै कि केना? हँ, पञ्चमीसँ एक दिन पहिने आयल रहै। अच्छा, की सब आयल रहै? चाउर दालि जते खानाके सामान सब होइ छै ने, से सब आयल रहै। ओहिके बादमे कनि हमरा लए साड़ी सब, कपड़ा सब। अच्छा, एते दिन जे अपने पाबनि पुजलहुँ, ओहिमे सबसँ नीक विध कोन लागल अपनेके? इहे फुललोढ़ी सबे नीक छै। भोरमे पूजा करऽके ओहो नीक छै। फर्स्ट टाइम करै छै, हरेक चीज एना कऽ कऽ लै छै कि भऽ गेलै, आब इहे छै फर्स्ट एंड लास्ट। अहीँके एन्जॉय कऽ रहल छियै? जी। तऽ फूल लोढ़ऽमे कतऽ कतऽ गेलियै अपने एखन? फूल लोढ़ऽमे फर्स्ट दिन पञ्चमीसँ एक दिन पहिले होइ छै, ओ हमसभ अपना छते पर रही कऽ लेने, हालाँकि भार अबै छै ओहि दिन तऽ ज्यादा दूर नहि जा सकै छी। आओर तकर बाद प्रात भेनेसँ स्टार्ट केलियै तऽ लगेमे दक्षिण काली मन्दिर छै, सोनासती मन्दिर छै, हनुमानजीके मन्दिर छै बस पार्कमे। तकर बाद एक दिन जानकी मन्दिर गेलियै आओर तकर बाद आइ एहिठाम एलियै। आरो एक दू ठाम गेल छियै, नहि ठाके याद नहि अबैए। जो जाइए रहल छै सब बेर कोनो ने कोनो ठाम। जी, अपनेके नाम की भेल? नमस्कार, हमर नाम अइ सुधा कर्ण, घर एहिठाम जनकपुर 12 नम्बर वार्डमे अइ। जी अपने, जी अपनेके नाम की भेल? श्री रुक्मिणी देवी कर्ण, 9 नम्बर वार्ड, सरस्वती टोल हमर घर अइ। अच्छा जी, अपनेके नाम? नमस्ते, हमर नाम निर्मला देवी कर्ण, हम वार्ड नंबर 9 से छी। जी जी, अपने कर्ण गोष्ठी महिला समूहसँ छियै ने? एहिसँ पहिने दोसरसँ जुड़ल छियै की? हँ, आओर संस्था सब छै, सखी बहिनपा छै आओर हमर सबके आओर भी सांस्कृतिक कार्यक्रम सब छै, ओहू सबसँ हमसब जुड़ल छी, लेकिन विशेष कऽ कर्ण गोष्ठीमे हमसब रहै छियै। तऽ एहिसँ की सब काज सब करै छी कर्ण गोष्ठी ग्रुप? एहिसँ तऽ सबसँ पहिने हमसब अपन मिथिला मैथिलीके जे कला संस्कृति छै ओहिके आगू बढ़ाबऽके लेल हमसब काज करै छी। आओर सामाजिक कार्यक्रम सब भी छै, जेना अनाथालयमे, वृद्धाश्रममे हुनका सबके जाकऽ हमसब सपोर्ट करै छियनि, सहयोग करै छियनि अपन क्षमता अनुसारसँ। आ जेना आपतकालीन कोनो विपदा सब पड़ल, ओहू समय हमरा सबके जतेक अपन क्षमता छै ओहि क्षमता अनुसारसँ हमसब हुनका सबके सहयोग करै छियनि ओहि जगहपर पहुँच कऽ। आओर एहिठाम अपना सबके लेल हमसब किछु जे कर्ण गोष्ठी महिला समूहसँ जे जुड़ल सब छथिन, हुनका सबके लेल स्वरोजगार कहि कऽ भी एकटा हमसब समूह बनेने छी, जाहिमे मिथिला पेन्टिंग, अगरबत्ती, विभिन्न प्रकारके सीप सब हमसब दै छियै जे ओ सब स्वरोजगार होथिन, आत्मनिर्भर हुनकर हो। जी जी, अपने ई मधुश्रावणीके पाबनिमे कथा कहै छी कते वर्षसँ? 25 बरससँ। 25 वर्षसँ? जी, अहू बेर 4 आदमीके कहै छी। किनका सबके कहलियै, केना मैनेज करै छियै ई सब? 5:30 बजे अङ्गनासँ निकलली शुरू शुरूमे तऽ गेली संकट मोचन लग। हुनका कहिके 2 घंटा लागल, 8 बजे एलियै। 8 बजेसँ अपना पोतीके कहली तऽ एकटा ब्राह्मणके कह कन्या प्रसन्न पड़ि जाइ छै, हुनका लिए 10 से 12 आ फेर 12 से 10 नम्बरमे। 5:30 बजे अपने निकलल रहै छी कथा कहऽ लेल? 2 बजेमे अङ्गना, 4 बजे 3 बजेमे अबै छी। तऽ ओते भोरे के पूजा करै छथिन? करै छथिन हुनका सबके जे कॉलेज करऽके रहल लड़कीके, किछो रहतै सब करा दै छथिन। अच्छा जी, अपनेके नाम की भेल? निर्मला देवी कर्ण। अपने जे जे पाबनि केने हेबै पहिल बेर, अपनोके एहिना उत्साह रहै? ये बहुत उत्साह, उत्साहके तऽ सीमा नहि छै। जतेक नीक, एते नीक लगै छलै ओहि टाइममे अपन पूजा करैत, अपन फूल लोढ़ैत, बहुत आनन्दित रहै छलियै, बहुत नीक लगै छलियै। जनकपुरेमे केने छियै? हँ, जनकपुर वार्ड नंबर 9 मे सरस्वती हाई स्कूल लग हम पूजने छी, नैहर छल हमर ओहिठाम। अच्छा जे, अपनहु तऽ अपने कते वर्ष पहिने अपने पाबनि पूजने रहियै, कते वर्ष भऽ गेल? 60 बरस पहिले। 60 वर्ष भऽ गेल? 50-55 वर्षके तोहर बेटा भऽ गेल। तऽ अपने के याद है की सब केने रहियै सब पाबनि चीज में? हँ, बहुत सब चीज बहुत। तब तऽ ससुरामे पूजलियै, लेकिन आब रहै छी जनकपुरेमे बहुत दिनसँ, बहुत नीक लगैए। बहुते लोकके कथा कहली, गीत दै छै, गला लागि गेली बजिते बजिते, गीतो गैली, कथो कहली सब। तऽ पहिने जे अपने पूजने है 60 बरस पहिने, ओ समयमे केहन रहै माहौल? बहुत वातावरण? सुंदर। सौंसे गांव के लोग अभी देख टोला के, मतलब कम से कम 50, 12 बजे के बाद 3 बजे असगरे खत्म होइ कथा। तऽ दोसर एखन एखन जकाँ होइ छलै कि? जी, अहिना होइ छलै। तऽ गाँव घरमे तऽ आरो विशेष लोक अबै छै। नहि, एखन जकाँ अथी उत्सव सब नहि भेल, लेकिन बहुते अपन लोकके सोहान लागल, सुख लागल देख कऽ। तऽ मतलब पहिने ही बेसी नीक लगै छलै कि एखन बेसी नीक लगैया? ओहिसँ बेसी आब सजावट रहै छै ने। आब सजावट बेसी रहै छै। पहिने पूजा बेसी होइ छलै कि अखनो? पूजा तऽ ओहिना होइत हेतै ने? पूजा तऽ ओहिना होइ छै, गीतनाद ओहिना भेल, कथा पुराण ओहिना भेल। जी, जे अपने जहिया पहिने पूजने हेबै तहिया केहन उत्साह रहै? सबसँ पहिने तऽ हमसब जहिया पूजलियै तऽ हम अहाँके 40 वर्ष पहिने पूजने छी। 40 बरस? 40 वर्ष भऽ गेल हमरा विवाहके। तहिया आब एखन जकाँ विवाहो नहि होइ छलैए, छोट छोटमे भऽ जाइ छलै। हमसब एस एल सी देलियै तखने विवाह भेल। तऽ हम सासुरेमे पूजने छी, तऽ बहुत उत्साह। हमरा सब बेरमे मलमास पड़ि गेल रहै, तऽ हमरा सवा महीना पूजा पड़ल अछि। सवा महीना पूजा पड़ल रहै? कथा होइते रहै। हँ, सवा महीना हमरा पूजा पड़ल अइ। तऽ ओ एकटा अलग आनन्द रहै छलैए। माँ सब रहलथि, ननैद सब छलखिन हेँ, जे गाँव घरमे जे सब ननैद सब छथिन, सेहो सब सबगोटे फूल लोढ़ऽ अपन गीत नाद गबैत, बरमासा गबैत, बटगबनी गबैत जाइ छलथि हेँ। तऽ बहुत बढ़िआँ उत्साह रहै छलैए गाँव घरमे। गाँव घरके महिला सब सबगोटे एलथि, सब एक पर एक गीत, कथा अनुसारके गीत सब होइ छलै, तऽ बहुत नीक लगै छलैए। ई एना एहि हिसाबसँ बाहर तऽ नहि आयल छलैए, लेकिन अपना सबके जे सोसाइटी छै, ओहिमे गाँव घरमे बहुत बढ़िआँसँ एकरा मनबै छलैए तही। एहि जे मलेमासमे जे सवा महीना पूजा पड़ल हेतै, मुदा कथा तऽ 15 दिनके रहैत हेतै कि केना? ओहिमे बढ़ा चढ़ा कऽ कहली भगवान के कहानी सब, राम जन्म, कृष्ण जन्म, ओहिके बढ़ा कऽ सब चीज कहऽ भागवत लगै जी। कहै छै। भागवत के कथा सब सब कहली आ महीना सवा महीना पूरा देली। आ एहिमे जे 15 दिन तक होइत हेतै, ओहिमे कोन कथा सब होइ छै, की सब होइ छै? शुरूमे नागपञ्चमीके भेल, धरती जन्म भेल, समुद्र मथन भेल, तकर बाद फेर से शिव जीके बियाह दानके सब चीज 5 दिन हुनके भेल, तऽ बाल बसन्तके भेल, फेर कृष्ण लीला भेल। बहुते कथा भऽ रहल छै। सब कथा सब तऽ बहुतो छै ने? बहुते छै। जी जी, अपनेके एहि सबमे से सबसँ पसन्दीदा कोन लगैत रहै? सबसँ नीक कोन लागल कथा? सब चीज बड सुन्दर लगै छै। कथा तऽ सब नीके होइ छै भागवत रामायणके, लेकिन राम जी के विवाहमे आइयो करबैली यऽ। राम जी के परिछन करबैली, बियाह केली, सीताके जन्म केली, धनुष यज्ञ करैली, बहुते कहानी कहै छै। 3 घंटा कमसँ कम लागि जाइ छै एकटा कथामे। एकटा कथामे 3 घंटा लगै छै। आ बाँकी पूजा पाठ करैमे? पूजा पाठ कऽ कऽ तब कथा शुरू भेल। गीतनाद पर गौर तौर पूजि कऽ तब शुरू भेल। अच्छा जी, ई बसिये फूल किया चढ़ायल जाइ छै बिसहर के? तऽ साँझे खन के लोक बिसहर के फूल तऽ किया लोढ़ै छै? बसिया टटका दुनू चढ़ै छै। गौरके चढ़ल अहाँके टटका आ बिसहर के बसिया चढ़ल, दुनू फेट कऽ मिला कऽ, चढ़ायल फेट जाइ छै, मिला कऽ। दुनू फेट कऽ हँ, चढ़बै दुनू छै। फेट कऽ चढ़ाबै छै। अच्छा, तऽ अभी अपने के जे जहिया टेमी पड़ल हैत, ओहि समयमे केहन रहै आ अखन केहन पड़ै छै? ओहि समयमे तऽ टेमीमे एना कऽ कऽ लगा दैए आगि आ तुरत धऽ दैए। आब तऽ कतेकके कहै छै जे नहि, फूल टेमी पड़तै। कतेकके फूलो लऽ कऽ पड़ै छै आ कतेकके ओ टेमीके बारि कऽ आ मिझा कऽ दऽ दै छै, लेकिन हमरा सबके ओहिना पड़ल अइ। तीन टा फोका ई भऽ गेल। अखनो तक अछि? अखन फोका के आब केना छुटि? 35 से तऽ अहाँ वर्ष भऽ कहै छियै गेलै। तऽ। हमरा सबके ओहिना दागि देलथि। तऽ ओ समयमे फोका भऽ गेल रहै, अखन शीतल टेमी पड़ै छै? हँ, अखन शीतल टेमी पड़ै छै। फूलोसँ कतेकके पड़ल आ कतेकके मिझा कऽ, ओहि टेमीके मिझा कऽ पड़ल, लेकिन हमरा तीन टा फोकाइ भऽ गेल, ओहिना दागि देलथि। जी, अपनहु के दाग दगायल छल कि केना? जी, हमरा सबके देखा कऽ हाथे पर मिझा देलक। हाथे पर? जी। हाथो पर होइ छै? माने चुटकी लऽ कऽ मिझा देलक। टेमी देबऽ वाला। अपनो सबके, अपनो के दगायल छल? ना, हमरो सबके तऽ ओहिना शीतल टेमी ओकरा देखा बारि कऽ देलक। लऽ गेल आ चुटकी से मिझा कऽ मिझा देलक। दे तब दगलक, नहि पड़ल फोका। नाम की भेल? दीपा कर्ण। अपने जे ई पाबनि पूजने है, अखन केहन लागि रहल है जे नव नव पीढ़ी सबके जे एते प्रोत्साहन भेट रहल छै तऽ? हमरा सबके लागि रहल अछि, शायद हमसब जहिया पूजने रही तहियो एहने माहौल रहितै तऽ ज्यादा नीक रहितै। से रहै, तहिया एहन माहौल नहि रहै। हमरा सबके तऽ 15 साल भऽ गेलै पाबनि पूजला, तऽ बहुते नीक लागैए। नया नया जेनरेशन, नया नया बात सब आबै छै तऽ कनि नीक लागै छै। एहिमे कनिया सब एक दूसरेके चिन्है छथिन आओर भेँट घाँट होइ छै, बहुत नीक लागै छै। हमहूँ सब जानलहुँ जे हमर समाजमे एतेक बेर बियाह भेलै, एकटा काउंटिंग टाइपके भऽ जाइ छै की, तऽ बहुते नीक लागै छै। अच्छा जी, तऽ अपने जखन ई कऽ रहल छी अपने सब तहिया एहन रहै कि नहि? तहिया नहि रहै एहन, तहिया मोन नहि लागै अथी करऽमे? लगे तऽ ई रहै फूल लोढ़ै लए तऽ टोल पड़ोसके जे रहै से जाय, तऽ ओहुना हमसभ सासुरमे पूजलियै तऽ हमरा सबके तऽ ननैद रहथिन, भगिनी सब रहथिन, ओ सब आनि देथिन तऽ ओहिसँ पूजियै, लेकिन मोन लागै तैयार होइमे, कथा सुनैमे, ई सब तऽ लागै छै। 15 दिन तक सजे सवरैके मौका मिलै छै, आब तऽ खैर नहि ओते मिल पाबै छै, लेकिन नीक लागैत रहै छै पाबनि पूजैमे। ताहि समयमे भार आयल हैत, की सब आयल रहै भारमे? ओते तऽ नहि याद अछि, लेकिन 9टा भार आयल रहै एते याद अछि। आ जते घरमे फैमिलीमे जते लेडीज रहथिन सब लेल कपड़ा उपड़ा जे रहै से एते चीज आयल रहै। जी जी, अपने जे जहिया पाबनि पूजने हेबै तहिया अखन कोनो कथाओ कहै छियै, कतहु कहने छियै? हम नहि कथा कहने छियै। तऽ अपने जे पाबनि पूजैत हैब तऽ अपनोके टेमी दगायल हैत, ओहिमे सँ उएह पाबनि सब उएह विध सबसँ नीक लागै कि दोसरो कोनो पसन्दीदा विध हइ? पाबनि तऽ आब विध जे छै से तऽ एकटा कल्चरके हिसाबसँ राखल छै, विधके तऽ किछु ने किछु थ्योरी जरूर होइ छै, तहिया राखल गेलै तऽ बहुत सोचिकऽ किछु ने किछु राखल गेलै, ओकरो पीछे कोनो ने कोनो रीजन छलै, तऽ ओ विध तऽ ठीके होइ छै। लेकिन अपना सबमे एकटा कहावत छै जे प्रेग्नेंट रहै छथिन ने तऽ हुनका मतलब धिपायल नहि जाइ छै, हुनकर तऽ शीतल टेमी कहल जाइ छै, तऽ ओ देल जाइ छै। तऽ जहिया हम पाबनि पुछलियै तहिया हम प्रेग्नेंट रहियै, तऽ हमरा ओ दागल नहि गेल रहै, ओ शीतल टेमी जे कहल जाइ छै से देल गेल रहै। अच्छा जी, अपनेके नाम की भेल? जी, हमर नाम ऋचा कर्ण। जी, अपनेके? ऋचा कर्ण। दुनू ऋचा कर्ण? जी। अच्छा, दुनू ऋचा कर्ण छी। अच्छा, अखन जे अहाँ सब आयल हेबै, अपन जे दीदी बहिन सब हेथिन, अहाँके भाभी सब हेथिन, हुनका सब संग, तऽ केहन लागि रहल अइ अखन? जी, हमरा सबके बहुत नीक लागि रहल अइ। ई एकटा हमर सबके एकटा महापर्वे जकाँ भेलै ई, जे नव कन्या सब हरेक साल सावन महिनामे पूजै छथिन, एकरा मधुश्रावणी कहल जाइ छै। बहुत नीक लागि रहल अइ हमरा सबके। अपनोके आब मोन हइ कि हमहूँ करिती तऽ अहिना पुछती? हम तऽ सब दिनसँ बहुत एक्साइटेड छी जे हमर कहिया हैत आ हम एकदम तैयारी भऽ भऽ कऽ जायब फूल लोढ़ऽ लेल, पूजा करऽ लेल, ओहि सबमे हमरा बड़ इंटरेस्ट अइ। अच्छा, कोनो मधुश्रावणी एते दिनसँ अबैत हैब तऽ कोनो मधुश्रावणीके गीत याद भेल कि नहि? ओतेक पूरा तऽ नहि, बट किछु किछु हमसब कोशिश करि रहल छी पूरा याद करऽके, हमसब डेली सुनि रहल छी। अच्छा, तऽ कोन याद अइ से सुना दियौ दुनू जना। पूरा तऽ नहि याद अइ, लेकिन हम एकटा हमर बहुत एखन फेवरेट लाइन हमर बनि गेल अइ, अखन कहै छै जेना बिसहरके गीत सब रहै छै, तोहरो सिंगार बिसहर लाबा और दूध, बिसहर लाबा और दूध, राम जूना हमरो सिंगार बिसहर सिर के सिन्दूर। माफ करब, हमरा एते नीक नहि मालूम अइ, लेकिन हम सुनि रहल छी, सीख रहल छी धीरे धीरे। अहिना नव पीढ़ी सब सीख कऽ अगाडि बढ़ैत रहथिन आगाँ। अच्छा, अहाँके कोनो गीत याद अइ कि केना सुनलहुँ कि केना? ओना बिसहर सबके गीत तऽ नहिए अबै छै, एतेक दिनमे सबसँ बेसी तऽ फूल लोढ़ऽ जाइ छलियै, बट गबनी सुनने छियै तऽ बट गबनी कनि मनि अबै छै। कोन याद अइ सुना दियौ। एक लाल फूल में भाव नहीं, परदेस पिया के आस नहीं, हम लिखी लिखी भेजब चिट्ठी में, आएब कौन ही छुट्टी में, एक लाल फूल में भाव नहीं, परदेस पिया के आस नहीं, धनी कथी लए लिखै छी चिट्ठी में, हम आएब गर्मी छुट्टी। कनिया बस बस भेलै। सब दिन जाइ छै लोढ़ऽ लए तऽ? बहुत बच्चे रहियै तऽ बच्चेसँ सब दिनसँ बहुते रमाइलो लगै कि हमरा ई मधुश्रावणी फूल लोढ़ऽ जाइमे। तऽ दादी माँ रहै छलखिन हँ तऽ सब दिनसँ कहै छलखिन हँ चलै लए, तऽ हम टोला पड़ोसमे चाहे अपना फैमिलीमे हम सबमे गेल छी आ हमरा खूब मजा अबैए। अहूँके बहुत अहिना मजा अबैए? हमरा बहुत मजा अबैए। हम बच्चेसँ अपन घरमे जतेक होइ छलै पीसी दीदी मौसी आ भाभी टोल पड़ोसमे जे होइ छलै सबमे हम जाइ छलियै, हरेक बेर जाइ छलियै हम। अहू बेर एलियै, अहू बेर हमरा सबके कहने छलखिन आबऽके लेल तऽ आइ एलियै हम। नमस्कार, हम प्रेम विनीता आइ कर्ण गोष्ठी महिला समूहसँ नव कन्या सबके सम्मान करऽ जा रहल छी। तऽ जेनाकि दर्शक बिन आइ अपने सब देखलियै जे कृष्ण मन्दिरमे केना कऽ कर्ण गोष्ठी महिला समूह द्वारा आयोजित कयल गेल छल ई प्रोग्राम। एहिसँ पहिनहु जे सखी बहिनपा सब द्वारा कयल गेल छल, जे कि जानकी मन्दिर सबमे भेल छल, आइ कृष्णा मन्दिरमे भेल। तऽ अहिना अपने सब आब देखैत रहू, अहिना अपने सब आब देखैत रहू मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सबसँ आब विदा लै छी। धन्यवाद।